शादी ब्याह में आब सब कुछ कम भ गेलै। जेनाकि पहिले 3 दिन बरियाती रहै छलै, तब 2 दिन पहिले, आब तऽ किछु घंटाके खेल रहि गेलै। आ ओहो किछु घंटामे चाँदी तऽ खाली रहैए पैक दैवलाके, आ जे संत आदमी आइ सबसे ओ तऽ कोनो काते क्रोट धेने रहल, डरी होइत रहल कि पता नहि कखन हो हल्ला हेतै आ ओकरे सबके चक्करमे हमरो लपड़ झपड़ लागि जायत। आ जे सब दैवला है ओकरा सबके तऽ एकेटा फंडा रहै, जे बरियाती में गारि बात लत्तम जुत्तम भेबे नहि केलै ओ बरियाती तऽ बुझियौ जमबे नहि केलै। लेकिन जे जेना सब कुछ शॉर्ट भेलै समय के हिसाब से आब कम समय में भऽ जाइ है, लेकिन एकटा चीज में कोनो कमी नहि एलै। गौर केलियै अहाँ सब, ओ है गीत में। जहाँ तक भेलै कि ओ बेसिए भऽ गेलै। बेटी बियाह में 5 दिन आ बेटा बियाह में 10 दिन होरन लगा कऽ आ गीत चलऽ दियौ। ओना गीत ना तऽ पहिलहो होइ छलैए 5 दिन आ 10 दिन, लेकिन ई होरन लगा कऽ कम्पलसरी नहि छलैए, लेकिन आब तऽ होरनो लगा कऽ कम्पलसरी भऽ गेलै। एकटा आओर बात, पहिले जे गीतहारि सबके बजबै लए धियापुता जाइ छलै, साँझ होइ छलै तऽ सबके गीत गबै लए कहै लए जाइ छलैए, लेकिन आब गीत गबै लए नहि कहै लए जाइ है, लाउड स्पीकरेमे जे है से सबके नाम लऽ कऽ कहतै, हे मधुबनी वाली, ये दरभंगा वाली, ये समस्तीपुर वाली, ये सीतामढ़ी वाली, अबै जाउ गीत गाबऽके बेर भऽ गेलै। आ ओहिमे जँ केकरो नाम छूटि जाय तऽ मजाल है कि ओ औतै गीत गाबै लए। आ जब बिहान भने ओकरासँ पुछतै कि हे सबके देखलियै तू राति के लए ने एलह, ओ कहतै सबके नाम माइक लगा कऽ हल्ला करतै, जे कि चौगम्माके लोक जानतै। सबसँ सस्ता हमही भऽ गेली कि जे हमर नामे नहि लेतै। मनुष्य के सदैव प्रयास करैत रहक चाही। जब कामयाब भऽ गेली तऽ अपन घरवाला परिवार के लोग खुश, जब नाकामयाब भऽ गेली तऽ आस पड़ोस वाला ओ सब व्यक्ति जे सब दिन अहाँके कहैत आयल कि एकरा पुते जीवन में किछु होइवला नहि है, ओ सब खुश। चलू कोई न कोई तऽ खुश भेलै ने, अपन आदमी नहीं सही दोसरे आदमी खुश तऽ भेलै ने। एकटा महापुरुष कहने छथिन, पुरान कहावत है कि जे सोबत है वो खोबत है, जागत है सो पावत है। एकर मतलब भेलै जे सुते है वो खो जाए है आ जागे है से पवे। आब कथी खो जाए है सुतलहबा आ जगलहबा कथी पवे से तऽ नहीं हमरा मालूम, लेकिन हमरा समय के हिसाब से लगैया कि कहावत में परिवर्तन करऽ पड़तै। कहावत ई सूट हेतै कि जे सोबत है वो तऽ सोबत है आ जे जो जागत है वो मोबाइल चलावत है। जनेगर ट्यूशन पर देखलियै ट्रेन घुसकल लागल रहे, खुलि गेल रहे, ताहिमे एगो जनी एलै माथा पर मोटा लेने है आ झटकारि कऽ चलते चलते चढ़े ट्रेन में चढ़ि गेली। आब ई बात देख कऽ सब आदमी कहलकै वाह जनी भऽ कऽ चढ़ि गेलै, कमाल के औरत है, कमाल के औरत है। सब आदमी कहलकै कमाल के औरत है। ओ औरत बाजि उठली, नहीं नहीं अहाँ सबके धोखा होइए, कमाल तऽ हमरा दियोर के नाम है, हम जमाल के औरत छियै।